लागल बा हमार सखी रे ड्राइवरवा से, दिल लागल बा हमार सखी रे ड्राइवरवा से, ड्राइवरवा से रे ड्राइवरवा से, ड्राइवरवा से रे ड्राइवरवा से, दिल लागल बा हमार सखी रे ड्राइवरवा से, दिल लागल बा हमार सखी रे ड्राइवरवा से। से हाँ बो, से हाँ बो, बोलिए ना। अरे आप कैसे निदर्द हैं, बेदर्द आशिक हैं आए? अरे क्या हुआ बहू जी? यहाँ रोज डे, किस डे और फिस डे, यहाँ हक डे तक भी हो गया, लोग मना भी लिया, लेकिन आप जो है कोनो डे में नहीं आए आए? अरे क्या करते आए, देखते नहीं है हम गाड़ी चला रहे हैं, टाइम में नहीं बच रहा था आए? इसीलिए नहीं आ पाए। अरे किस डे, रोज डे, फिस डे चला गया, लेकिन हम सोचे कि हक डे में आप आएंगे और मेरे अंगना में आके हक देंगे, लेकिन आप आए आए? अरे हम कैसे आपके अंगना में हक देते आए, हमको थोड़ा शर्म लग रहा था ना, इसीलिए नहीं आए। देखिए ये 3 गो डे खत्म हो गया। हाँ। लेकिन एगो अंतिम जो है। क्या? बोलिए ना जी, बोलिए ना, बोलिए ना। चोकला बेलना टांग दे। हाँ। उसमें जरूर आइएगा आप, बुझिए। अरे चिंता काहे करते हैं, अरे आपको हम बेलना टांग देंगे ना, लेके आएंगे आपको हम बेलना दे देंगे। प्रॉमिस? प्रॉमिस। बेलना दीजिएगा ना? हाँ देंगे ना। अरे हम चाहते हैं कि आपके बेलना से मैं अपने चोकला पर हाँ। रोटी ऐसे बेलूंगी, हाँ। ऐसे बेलूंगी कि पूरा गोल हो जाएगा। ऐसे मत करिए ना। क्या होता है? हमको कुछ कुछ होता है। क्या करूं हाय, कुछ कुछ होता है, ना जाने कैसा एहसास है, दिल को तू ऐसे बरसाता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है। ये कहूँ ना ये दिल में तो हमरो किच किच होई है, बुझली। हम तो चाहे छी कि अखने यहाँ के ल जाओ आ बस बारी में हाँ सुहाग रात मना लू। ये एते बेताहुल नहीं हूँ अहाँ। हाँ। बुझ गेलियै? अहाँ के जखन जखन मिले के हैत तऽ इएह स्टैंड में आबि के हाँ। फोन करब हमरा, हम धराक सन अपन पिकअप लऽ के एबै। हाँ, हाँ। ये हमर जे बस चलतै तऽ हम अखने अहाँ के संगे सुहाग रात मना लेतियै, गैया। लेकिन हमरा बहू के डर होइया, बुझलियै? ये की कहू, अहाँके बहू के डर होइया, हमरो तऽ बाबूजी के डर होइया ना, हमरो बाबू कान पकड़ के कस के। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, अरे चुपके से यहाँ भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। जब प्यार किया है आपसे तो मैं अपना बहू से भी नहीं डरूंगी और आप भी अपने बाबू से नहीं डरेंगे। अरे बुझे कि बाप नहीं? रे बाप, ये हम चाहे छी कि जखनी जखनी हाँ गाड़ी के मोबिल अरे। खत्म हो जेतै ए। तखनी तखनी हम तऽ यहाँ के चालू कऽ देबै, हाँ। बुझली? हमरा में जाम लागि जेतै तऽ यहाँ घसि कऽ हमरा जाम के छोड़ा देबै, फ्री कऽ देब हम पूरा तरह से। हाँ। छोड़ू ना ये गुदगुदी लगैया ये। बाप रे बाप। बाय बाय, मैं चलती हूँ। बाय बाय। मेरी बहू खोजती होगी। बाय बाय, जाओ। लेकिन वैलेंटाइन डे में जरूर आना। आऊंगा आऊंगा, जरूर आऊंगा। बाय। आपको see you. See you, bye bye. I love you. I love you. Phone कर देना। I love you. I love you. पहुंचता तो फोन कर देना। आ देखा नहीं मनसा हमर कखन गेलै, अखन तक नहीं टाटी वाला एलै हन से नहीं जानि पड़े। देखा तऽ राति हो गेलै, दिन के गेल गेल, कखन हम करब भनसा हमरा सेहो नहि समझ में आबे। हे राम, कखन एतै, हे भगवान, कहाँ है कखन तऽ आइ आबो ने। अच्छा से एकर क्लास हम लै छी टाटी वाला के, ई टाटी वाला के समझ में जे नहीं आबैया बात हमर, आ एतै तब एकर इलाज हम लै छी अच्छा से। फौती वाला कखन एतै से नहीं जानि पड़े। टुनकी बा कहाँ हो तू? आए, अरे मेरे मोबाइल का बैलेंस खत्म हो की गया नाम है, से है? तुम उसमें डलवा दो ना 284 रुपया क्या है के। से नहीं जान पड़े। हाँ I love you, मैं आपकी वो बोल रही हूँ, डोरिया कुमारी। हाँ I love you, see you. रखू ना फोन, ककरा से बतियाइ छियै? समझ नाम के चीजे नहीं हन। ए तू बता हो गई है क्या? बता हो गई है। हाँ? मौगी बन के कहाँ गए चलिए अहाँ? मेरे जिंदगी में दखल देने के लिए आ गई हो, इडियट नैलाक नॉनसन। हाँ? ए, ज्यादा नहीं बोलू, बुझ गेलियै कि नहीं? कहाँ गेलियै अहाँ एते देर से यौ? मोबाइल की रहती है? हाँ? केकरा से बतिया छलै? ककरा I love you I love you कहै छलियै अहाँ? ओ तो आपको जो है आय आप औरत है तो आप क्या है आय? रे अखनो मेरे पीछे में कतना कतना जो है बॉय फ्रेंड आय, मेरा लवर, भगवान। मेरा जो है चाहने वाला दीवाना कतना घूमता है फिरता है। अखनी बतिया रहा था कि रिचार्ज करवा देना डार्लिंग। बाप रे बाप, केकरा कहै छी? एहन वेशभूषा में किया घूमै छी? किया हमर के नाक कान कटबै के पीछे पड़ल छी? अरे तोरा की होता है? हम सिंगार पिटार करता है, मेकअप में घूमता है तो तेरे को क्या होता ई है? सिंगार पटार ए? अहाँ के लायक नहीं ने ये यो। ई सब तो हम सब करबे ने, लेडीज करे है न कि मर्दावा सब करे है, जहाँ कऽ लेलहुँ। ए, अरे हमको यही गेटअप में अच्छा लगता है, बुझा कि नहीं? अखनो मैं ट्रॉली पर से घूम के आई हूँ और देखो रुपया कमा के आई हूँ, बुझा कि नहीं? हम मैं दूसरे आदमी के पमोजी में रहूंगी तो कितना देर मैं टिकूंगी? हैं? तुमको पता नहीं है कि मेरे को रुपया कहाँ से आता चमकी है? वाला रे, किया दिमाग में सनका रहल छी अहाँ? किया सनकाबै छी दिमाग अहाँ? मौगिया दिमाग? नहीं तऽ बनल छी से। ये छोहर मोहर जो करता है, लिपस्टिक लगाता है, आय फेस में पाउडर लगाता है, कहाँ से आता है? हे तऽ फेस में पाउडर आ लिपस्टिक हमरा लगबै के न कि अहाँ के, जे अहाँ एते लगाइने छी। ए एते लिपि- शुक्र मनाओ, तुम शुक्र मनाओ जे तुम्हारा पति का जान बच गया, नहीं तो मेरे साथ आज क्या हो जाता। किया की हो छलै? की भऽ गेल छलै अहाँ के साथे? क्या नहीं हो जाता। तऽ कथी यौ, बजबै तब ने बुझबै। अरे मैं गया था अखनी जटमलपुर हाँ टोली पर नाचने के लिए, बुझा कि नहीं? तऽ की भेलै दू हुआं? गो छाड़ा टोली पर से खींच लिया अब बस बीड़ी में उठा के ले गया, बुझा कि नहीं? वो तो एन वक्त पर मेरा लवर, मेरा चाहने वाला, मेरा बॉयफ्रेंड आ गया और हमको बचा लिया, नहीं तो मेरे साथ बड़ा सा हादसा हो जाता, हादसा। यो लड़का के कोनो बॉयफ्रेंड होइ छै यौ? दिमाग नहीं है, बुद्धि कहाँ गेला के? अरे तुम क्या जानो एक चुटकी सिंदूर का कीमत क्या होता है। जो प्यार करता है ना वही प्यार का मतलब समझता है, बुझा कि नहीं? यो कहिला नंबर पर समझे छै यो? मैं क्या समझूंगी, तुम समझो ना। आय? देखो हे Idiot कहि रहल कहीं छी की। एना ड्रामा नहीं करो, अगर ड्रामा केले तो हम यहाँ से चलि जायब, से कहि दै छी। अरे तू जो भी करना है कर लो, लेकिन मैं अपना ड्रामा नहीं छोड़ूंगी तो नहीं छोड़ूंगी। लास्ट में हाँ। कहि रहल छी अपन ड्रामा छोड़ू आ खोलू आ जाके कपड़ा पहिरू, नहीं तो हम यहाँ से चलि जायब, हम नहीं रहब। ए अहाँके। तोरा कहे से आय, तोरा कहे से मैं खोलूंगी गेट अप। अभी मैं अपनी बॉयफ्रेंड को लगा लाओ छोड़ू अपन माइक ए के फोन फोन करै दे छी। दे, छोड़ू कहलो ने, नहीं छोड़ू। तो बुरा हो जाएगा बात। छोड़ छोड़ ले के छोड़, अपन माई के फोन कर छै। अरे माई को काहे फोन करती है हम रे? नहीं रहब, नहीं रहबो तोरा पे हम। तेरा जेबो। माँ से का मेरा रिश्ता का रिलेशन है? आय सारा चीज मैं देख के किया हूँ, विचार के किया हूँ। हेलो? बुझा कि नहीं? हम आइ गे कहलियो कि तू जेना छी जेनाइते छी, तू हमरा नाम पहिले अभी मत पूछ की भेलो तोहर जमाई के। देखी ने केहन केहन कपड़ा सब पहिर लेलको ने, हमर वाला घघरी सब पहिर पहिर के घूमै हो सौंसे। की बाजि रहल छी तू गे? समझा बुझा दहो ने गे मेहमान। के नहीं समझे हमर बात गे माय, बहुते समझलिए कोरते हमर बात नहीं समझो तोहर जमाई। अच्छा ठीक छै, तू चिंता नहि कर। हाँ तू बाबू के लऽ कऽ अभी आबै, हम नहीं रहबो, हम जेबो ए तोरा लाओ रे संगे। मोबाइल लाओ इधर। ए देखै छी केना करे। मोबाइल लाओ। ठीक हो माय, रखै छौ, आ जल्दी। लाओ इधर कथी मोबाइल। करबै मोबाइल लऽ कऽ? अरे मोबाइल लाओ, मैं अपने बॉयफ्रेंड से तऽ बताऊंगी। फोड़े दे मोबाइल के, छोड़ू मोबाइल लै छी। लाओ। का समझती है तू रे, का समझती है आय? देखू ने आबै मैं दियौ इस ने घर का हूँ पहिले मालिक। माय के आबै दियौ, हम नहीं चलि गेलहुँ छोड़ि कऽ तऽ देख लेब अहाँ। आबै दियौ माय के। हेलो। हेलो। हाँ boyfriend ji, I love you. I love you जानू, कहाँ है? मैं आपको गर्लफ्रेंड बोल रही हूँ, ढोरिया कुमारी। हाँ जानू, आपको नंबर टोटी वाला रख ना फोन रे। I love you. I love you too. बेलेन टेंडी में जरूर आना। फोन रख ना, आएंगे रख ना जानू, फोन। आएंगे, जरूर आएंगे। ए तोरा की बुझाता है रे, की बुझाता, बुझाता है रे? आय हे कहि रहल छी अहाँ जाउ खोलू ने, हमर माय बाप आबैत होतै की कहत अहाँके यौ? रखो डार्लिंग रखो, बिना मतलब के तू जो है ए? बात को बढ़ाती है। बिना हाँ? मतलब के हम नहीं की करै भेलै दाइ छियै। गे, हँ? देखी ने माय के, देखियौ। देखी ने। केना वेशभूषा में देखी तू। ई कोन छिच्छा बिच्छा जे छै से पाए देखियौ। लगती हूँ सासू जी। मेहमान, ससुर जी, ई आपको कोन भी मैं भेष गोर देन लगती छी हूँ। अहाँ? हम्म? माय, हम नहि रहबो एकरा संगे से कहि दै छौ तोरा। ई जे मौगी बनल है, मौगी वाला कपड़ा लत्ता पहिर लो, मौगी बनल है, हम नहि रहबो एकरा न। मेहमान, शादी से पहिले हम आयल रहियन आइ रिश्ता तय करे ला, तऽ एहन वेशभूषा रखने रहथिन, तऽ हिनका ओन्ना के समझा के कहलियै जे आब शादी भऽ रहल छै, एहन वेशभूषा नहि करथिन। आँय? अरे ई सासू जी, मेरा ये धंधा है, मैं टोली पर नाचती हूँ, रामलीला में जाती देखै छी हूँ, ट्रॉली पे लड़की नाचे प्रोग्राम में माय, जाती ई हूँ लड़का- और ऑर्केस्ट्रा में जाती हूँ, तो मेरा ये तो धंधा है ना। मेहमान, आए? तो मैं टोल- धंधा को कैसे छोड़ दूंगी? धंधा तऽ बहुत छै। आँय, कतौ जे छै से कतौ नौकरी करथिन, कोनो दोकान दौरी खोलथिन, आ ई कोन छिच्छा नहि, बिछा से रखै नहि नीक छथिन? लागै छै ई बहुत। अहाँके शोभा दै है मेहमान। अरे आइ लाखों है दीवाने बहुते मेरे, काम है। लाखों है दीवाने, लाखों है दीवाने मेरे, लाखों है दीवाने। हमरा हमरा बेटी के तऽ जिंदगी अहाँ बर्बाद कऽ देली। मैं हमेशा बड़ा बात समझती हूँ और तुम लोग छोटा बात को दिमाग लगाता है। क्या मैं मेहमान- चाय देखने बेचने वाला ई और सब मैं की लगती करै हूँ छथिन? ई का? सब- ई सब ए, खलथिन, ई सब ए, खलथिन। छोड़। हाय, खलथिन, नीक नहि लागै छै। बाप रे बाप। सुनू, सुनू। सबटा जे छै से मेहमान, खानदान पर देखियौ जे ई छै सब से नीक नहि लागे है, ई सब उतार दिअ। अरे मर्द छी तऽ मर्द बन के रहू, आ मौगी बन के कोदरा बनै छी। रे चुप रहे बुढ़ा, बाबू, चुप रह। ओकरा समझा के कोनो तू का फायदा बोलेगा नहि। रे? आय? मेहमान, मैं रूपनगर की रानी हूँ, दिल किसको दूँ? I am a gay, I am a gay, I am a gay. ई बखन के लाज नहि लागै छौ तोरा? एको रति लाज नहि लागै अरे छौ? कनको शरम नहि लागे है? ससुर आ साउस आयल हन अहाँ लग, कनको अहाँके शरम नहि लागे है? अरे इसी अदा पर तो लोग फिदा हो मेहमान, जाता है। सुनथिन, एना जे लोक एना जे रखै छथिन आ किछु दिनमे बाल बच्चा हेतनि, बस बाल बच्चा के जे छै से शादियो विवाह पर जे आफत भऽ जेतै। बाल बच्चा शादी बियाह संस्कार में दूर की के बात है, कहतै? बाल बच्चा के संस्कार खराब भऽ जेतै। बाल बच्चा एहने भऽ जेतै। गे माय, संस्कार सुन खराब ना, भऽ जेतै बाल बच्चा कोन के। मर्दावा से बतिया तकरा कोई हमर बॉयफ्रेंड है, I love you कहतो, चुम्मा तुम्मा दैत रहो हमरा सामने फोन पे। अच्छा, ई नीक लागै छनि? ई बात को देख के जिसको तुम्हारी बेटी को तकलीफ होता है ना, गे माय, गे तकलीफ माय, नहीं होता है मेहमान, यार। केना ने तकलीफ हेतै? आँय, कोन छौड़ा मुनसा के टटीबा मुड़ी मचरा के अहाँ I love you करबै तऽ हमरा बेटी के केना ने हेतै? ओकरा तऽ बताउ तऽ। मोम ने छाती पिघलतै। आँय? अरे छाती पिघले चाहे आत्मा पिघले, उसे हमको क्या मतलब है रे? मैं अपने बॉयफ्रेंड से बतियाऊंगी तो बतियाऊंगी। हाँ। मेहमान, जब हम अहाँके एलहुँ रहे रिश्ता लऽ कऽ, तही टाइम में कहितियै रहे जे हम शादी नहि करबै, हम एना ही रहबै। अहाँ अपना बेटी शादी करै छियै, लेकिन हम ई भेष हम नहि चेंज अरे करबै। उस समय तो मैं हाँ? छोटा मोटा कलाकार था, लेकिन अब मैं बड़ा हो गया ना, तो डिमांड बहुत हो गया इलाका में, इसीलिए मैं अपना धंधा को नहीं ठीक बंद कर छै, सकती। ई बात देखियौ, अहाँ कहै छथिन, काम काज अगर तऽ नहि बहुत चीज बदलथिन, होइ है। सुनथिन, नहि बदलथिन तऽ हम बेटी के लऽ कऽ जा हाँ, रहल हम छी। ओनाहुतो एना नहि जे छै से झालि बजबैत रहथिन। हम नहि अरे रहबै तुम एकरा जाओ लग। ना, अपने बेटी को अपने घर ले जाओ, उसके बाद देखना कि मेरे घर में कितना आता है मेरा बॉयफ्रेंड। अच्छा। टाटी वाला, हम सही कह रहल छी, छोड़ के हम चल जेबन तऽ देखिए तोर की हाल होतो। क्यों मेहमान, नहि पूछतो? सुधर जाओ। अगर छोड़ के एक बार हमर बेटी चल गेल अहाँके तऽ दर दर के ठोकर खा खायब, बाबू, ई बुझलियै? ठोकरे लायक के इंसान है, एकरा ठोकर जब तक नहीं नसीब होता तब तक किछु नहीं होय ए, वाला। तुमको जखनी अयबै लै ले हमरा बेटी के बिदागरी कर ले, तखनी नहि ओतऽ जे छै से हम अहाँके भक्सी सासू झोका जी, इस देब, बात की टांटा जरूरत मचा नहीं पड़ेगी। माय, हम नहीं रहबो, हम चल कहियो गे, हम चल नहीं रहबो चल ओकरा पे। आ, चलू यौ। जाइ छै छोड़ कर रहिए अकेले, राज करिए चल अरे घर द्वार तुम में। जाओ इधर, मैं अपने बॉयफ्रेंड को बुलाऊंगी, वो हमको इधर लेके जाएगी। के छै? मोबाइल ला, मोबाइल छै। ये रखो। रुक रुक। हेलो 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 डार्लिंग, तुम आ जाओ ना मेरे घर में, मेरा घर खाली हो रहा है। क्या हुआ डार्लिंग? मेरा पत्नी मुझको छोड़ के जा रहा है। मैं के मैं आ रही हूँ अभी। एने ला, ला ने गे, मोबाइल छीन ने गे। ला तऽ अखन लेने पर छोड़ छै। दे। ला। हेलो हेलो। अरे टटीबा मुड़ी मचरा, अरे के छी जे हमरा बेटी के जे छै से जिंदगी में खराब करै छी? हमरा जमा के फुसला बहला के खराब कऽ देलियै रे मुड़ी मचरा। हाँ? हमारा लवर है, लवर। रे तोरा लाज नहीं होइ छौ रे? बज्जर खसा देबौ तोरा लवर कभी तो। मेरा जानू को कुछ नहीं कहिए। रे मैं टटीबा आ रहा हूँ अभी। गे मिया, गे मिया, तोरा हिम्मत केना भेलौ रे? हाँ, कतऽ छी रे? अगर हमरा सुन, सामने में एक बात अचार बता रहत दो। फाड़ के तोरा सुखै लाओ ने लगत। की भया, लाओ ने की भया। है हाँ, छोड़ू एकरा। लाओ ने, एक बार हमरा बात कराओ ना। रखो। एकरा की की बात करबै? एक दिन ला शरम नहीं होइया छी, केहन छी अहाँ? गे माय गई। ला शर्म होगा तेरे को, तेरे खानदान को, बुझा कि नहीं? मेरे को क्या ला शर्म होगा रे? नहीं आय? बदलबै अहाँ, नहीं बदलबै। ना। तो कथी मार अरे दी दस लोग गंगा कुछ हो मार दे। जाएगा, लेकिन मैं अपनी चाल ढाल को नहीं चल बदल चल सकती हूँ चल रे। चल चल। हम्म। हाँ, जाओ लाओ नहीं थे। जाओ ना, झिमकी दिलाती है तू मुझको। आए वो तो मेरा चूना लाल लवर मेरे दिल को थाम कर रखा है। आए आखिर मेरा सैया। मेरी जिंदगी में तुम बहार बन के आए हो, मेरे जिंदगी में तुम बहार बन के मेरे दिल में यूं ही रहना, हाय मेरी जिंदगी मेरी ना, तू बाड़ी बाड़ी बन के आए हो मेरी जिंदगी। डार्लिंग। हाँ डार्लिंग। ये तो रोमांस करने में हमको बहुत अच्छा लगता है। हाँ। अखने आया था मेरा सासुर जी, ससुर जी मुझे की नहीं। अरे हमको उस गाली दिया है, फोन पे गाली दिया है। अरे गाली दिया है तो का उसकी ऐसी की अरे तैसी? उसको रोक के रखना चाहिए ना, उसको हम दिखा देते अपने बारे में। ऐसा कीजिए ना। क्या? अखनी कोई नहीं है घर में, चलिए ना। चलिए ना। सुहाग रात मना लेते हैं। चलिए ना तो। अल्लाह की, चलो चलो।